सुनू ना, अहाँ अपना घर में फैमिली के मनाओ आ हम अपना घर में हम अपना फैमिली के मनबै छी। अरे कथी मनैये, हमरा घर में हमर भावो काल है। आ हमरा घर में हमर माय। अहाँ कथी कहलियै भाबो? अहाँ भाई के बियाह भऽ गेलै? हाँ, ओ छोरा भाई के बियाह कऽ लेने आ ताहि दुआरे हमर बुढ़बो नहीं बात मानी। तऽ अहूँ भाई के बियाह करू अपना भाई जी खा। उहे तऽ समस्या है, बात अहाँ नहीं बुझै छी। हम चाहै छी कोनो जे पिछला रास्ता जे निकले ना से अपना दोनों आदमी के बियाह हो भऽ जाए आ बाबू माई खुश रहे। हम वहीं से शादी करबै। या रे पकड़ कुरा पकड़ सर गए तू हट। बियाह छोड़ दो ना। ए नहीं छोड़, हट ना। छोड़ दो ना। तू हट ना। तोरा कुछ नहीं मिले लग छला इएह सब कुछ मिले चल मारा खाली चल चल या वा आलो कोन न कोन सारा से भेट छलु। लगा ना हसुआ गर्दैन काटि दै छियै। आ जा ये तू कथी करै छ आ चटनी पकड़ बाबा सीधा मार देब। कोनो पुलिस दरोगा से हमरा डर नहीं है, ये ने करम करै छै के ओ छड़ा। माय गे, हम ओकरा जोरे टाइम पास नहीं करै छी, हम ओकरा जोरे बियाह करऽ चाहै छी, साइज ताइज के करा दे ने माय गे। गए रो तो ए ए ए साहब साहब साज बाज के करऽ चाहै छै तऽ पहिले हम लड़का के देखबै तब ना कि वही ना जकरे से तू कहबै तकरे से करा देबा। नहीं लड़का क्या नहीं बड़ नीक है। नीक है, अच्छा ठीक है। पहिले हम लड़का के देखबै, लड़का कोन खानदान के है, कमाई खटाई की है, कथी करै है। जब हमरा पसंद हो तऽ बियाह करै दो, आ नहीं होते पसंद तऽ नहीं करी। बस खाली टाइम राख जे कहिया ओकरा हम भेट वाला छी। हाँ कथी? कौन में ठेके पर मोटी वाला सुखैल हानि तन? कथी भेल अहाँके? तोरा संगे बियाह के हम पछताइ छी, बेकारे उड़हरि गेलियै, साफे दिमाग नहीं हवे यहाँ के। हाँ एकेटा अहीं के दिमाग ह। हाँ आइया अपना भैया के लाइन समझाबै छियै, हुल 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 करने फिरत रहैया ना सब ओनहर, दिमाग नहीं हो करती। तो भैया के हम कथी समझे? बियाह कर लेती सनी होते कुमर ठेला घर में रही हवा आ हुल हुल करते रही मुंह की छोरी पर तक खाली दिमाग यो करती है नी, घर में के कोनो नहीं हे दिमाग। छमक छल्लो आ तू कथी साइज बाइज के आयल छ घर में? तू तो उड़े रे के आयल छ ने। बाबू त हमर बात छोड़ दिउ ना, हमर बात त सब कोई बिसर गेल होती हमर। हाँ, केना सब कोई बिसर जेतै? सब बिसर गेलै तैयो हमरा कोनो मतलब नहीं, हमरा तो याद है ने। बाबू देखियो हमरा के नाम हंसबै छी, हम त बढ़िया से रहै छी। हां उर्री अपनी चमक छल्लो। देखो बाबू हम कह दै छी हमरा उर्री अपनी नहीं कहू, इज्जत से ल के आयल हमरा के बियाह के। इज्जत से ल के आयल हैगा, खाली साइज बाजी करे सार छोट भगे केना उड़ाड़ के ल के आबि गेल हैगा। आ देखै छी जेठ जेठ भाई हो त कुमार है। हमरा ल गेल होइ छै। ये ये हे साफे दिमाग नहीं बेट खाऊ की के बेटा कहाँ के हे छा हे ए कनिया छिया हवा और गाड़ी के रोड पर के गेट पर खड़ा होना जरूरी छै। हां हमरा छुआ देली ने, छुआ देली ने। हमरा चिरा गेलै देखो खून बही बा। हां भने बहै देखो कोनो करम के नहीं छी, दिमाग त हवा है ने, दिमाग में गुण हवा ठुसल। ए रे समझा ले भावो जे नहीं रहतो ना तो हम के कर तू बात छोड़। मुंह ने कला छोड़ देलिए हमरा, बैठ लेती कोरा में बैठ लेती आ घुमा देती। चुप ना तू ई बाबू। हां देखो हम जे लड़की से प्रेम करै छी हां ओकरा हम भगा के नहीं आना चाहै छी, हम ओकरे ओकरे जोरे साइज बाज के बियाह करऽ चाहै छी, बुझला? लड़की केहन है देखे तू? अरे लड़की बढ़िया, अभी तक गेल छलियै ओकरे से भेंट करऽ, हाँ। ओकर भाई सब पकड़ लेलकै, दौगते भऽ गेलियै। गई my गई पकड़ लेलक गा। हां भेलै ने, भेलै ने, भेलै ने, हां हमरा बड़ा कहैत रहै छी उर्रे है या फटी है, अपन बेटा कथी करैया? हां ए! खा खा के आबे नाम छिना भने 10 को यार थूक भर ई हमर भाव है कि सौते नहीं हमर? हाय जाने गेलिए सार घर में की चले ड्रामा ई सार कुछो नहीं बजिए बादल भैया। हम कैसे बजियो? तू केला वो जाय छौ दोसर छोड़ी ल त कहतो नहीं। हां त रे मर भाव तू जे करे त बड़ बढ़िया। आय हम नहीं बियाह करू, तू मारे रहो। मार दे हमरा, मार दे। हे मे बाप कथी कहै छलिए फेर से कहता? देखो हम कथी कहै छियो, हां तू अपने से जाके एक बेर लड़की के देख ला। हां। हां तोरा नहीं होतो पसंद ना तो हम नहीं बियाह करबो, तोर बात नहीं करबो हम। तो? सब खाए के हाय छियो। मैंने कटबी ना? नहीं कटबो। अच्छा ठीक है चल हम जाई छी देखला। हमहु जेबे देख, हम नहीं जेबे देखा। हाँ, तो चल हिया सब आदमी चल जल्दी देख। हां। हेले ना? हां, तेरे। हाँ। सबके पसंद हो तभी तो मात्र बियाह करबो। हां, तो कपड़ा लत्ता पहना चल। ई केना पहिर लिए? छुआ के निशानी देख लिया। जाइ छी नहाय लागी, हम देख नहा लू। अरे एकटा बात तो हमरा कहता, ई हमर भाव हो कि हमर घरवाली हो? हे, ओहन बातो नहीं बाजब, मुँह थरका देबै हम। देखली ना? हां, घर वाली छी हमर किस्मत त फुटने हटने छुआ देलक खराब। तो दुनिया में साल के इहे लड़की भेटल है। लेकिन बाबू हमर वाली हो ना से एहन न हो हो नीमन खानदान के नीमन व्यवहार के एकला तरीका के ना करै छी। भावो लगता सार कोन हिसाब से तू करी अरे ओ कही ते द्वारा कहै छियो हम बात नहीं बुझै हाँ, सुनै छियै हम जान नहाइया देखी देखी कतऽ आनि कऽ बैठेने छै लोकके बेटा बेटी कते नीचा गिरा दै है से तऽ भगवान जानी आइ पीढ़िया पर नहि बैठे छलियै कुर्सी पर नहि बैठे छलियै आइ तोरा कारण गाछी ने ओगरने छी बाट तकै छी खैर कोनो बात नहि लड़का नहि भेलो पसीन सीधा कैंसी ओना नहीं हो बाबा तो अपना नजर से देखिए हमहूँ अपना नजर से देखिए आ हम दुनू नजर से देख बस कते लेट भऽ गेलै ना बौआ चल कनिका हम आबै छी। लेट भेलै आरो तू लेट करबा सार कनिका पिसाब कऽ के आबै छी बड़ी जोर से लागल है बढ़ना गाड़ी जा, जा, जब जा। काम रही है बाबू अहाँ के तो मतलब पिसाब लग जाइ है जा जा बढ़िया बढ़ना चलन तो आरो लेट करै छै चलू अहाँ तऽ हमरा छुआ रखते रे आय झूकै छै कला मोर की वाला हवा में नमस्कार प्रणाम प्रणाम हाँ बैठल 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 अहीं पर बैठबै अहीं पर बैठबै भैया प्लेट करो ना क्या भाई के भैया रे दू भाई ए, तऽ दू भाई के भैया रे तऽ भैया कहै छी ओकरा हाँ हमर भैंसुर है आ हम छी छोटका जोरे बियाह कइने उड़ै के मतलब भाई के उड़ै छै first impression is last impression कोनो बात नहि बौआ की नाम है जेकरा के आठी बा ले ले कहै या कथी भेल नाम सुनि कऽ टेंशन दिमाग ने बढ़ि गेल गे माय ना माठी ने देखने कोनो खराब है तोरे बात पर मानै छी चल कोनो बात नहि कोन काम करै छी बौआ अभी तऽ पढ़िते छियै कोनो काम काज नहि करै छियै। मतलब अखन तक पढ़ाइए जारी हाँ आँय छोटके बियाह भऽ गेल जेठ कुमार ठेला छलियै आँय खैर कोनो बात नहि सुनने छलियै जे कहने बबुओ अबै है लड़काके बाबू नहि अबै बाबू हाँ अबै है अच्छा ठीक है गार्जियन से बात करबै अहाँ सबके अपना में जे बतिया क्या बतिया अहाँ के कथी नाम हब हाँ? बबीता है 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 वो के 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 है वो वो हाँ बाबूजी ही हमर ससुर आय बेटा उठ लाठी ला लाठी लाठी माय हम छोड़ो मत तोरा छोड़बा गाछी में आबि के झगड़ा करै छियै? कुछो नहि, एकरा देखलियै तऽ हमरा पित्त लहरि गेल। तो एकरा चिन्है छियै? पहिले ने चिन्हबै। आइ धोखेबाज खानदान के, एकरा घर में अपना बेटी के बियाह नहीं हुआ देबे। त तोरा की बुझा हौ मौगी, हम अपन बेटा के बियाह तोरा बेटी जन होय देबौ? आयो। हां। तोहू के चिन्ह छौ? त चिन्है नै छियै। ए, निकल हमरा सबके गाछी में से। कत्ते कहाँ घर द्वार हो आबि के झगड़ा करै छै। बौआ, कनिका काल रुक जो, हमरा एकरा संग दूध का दूध पानी के पानी अरे के ने करते? पहिले से पार भऽ के ए, कर तऽ कर न तऽ। अरे तू कर तो कर न ए, तऽ। कर न। हाँ, बेटा मर जतो से मंजूर, अपना बेटी से शादी नहीं त हुआ देबे। तोरा बेटी बोल न तो से मंजूर हम अपन बेटा ए, के। चुप चुप चुप, तू सब एक दूसरे के ना चिन्ह छौ? छोड़ बुआ, कथी कहियो, एकर खूने खराब है। ए, ए, एकर खून खराब है। तोहर खून खराब हो। धोखेबाज खून। ए, रुका भी, रुका। पहिले गाछी में से निकला था तू सब। पहिले गाछी में से निकला था। ए, निकलो तो। हाँ, गाछी में से पहिले। बुझबे कथी है से? हाँ पूरा जा, गाछी में से निकला पहिले तू। रुका, कथी है? हाँ बाबू, कहि दी। कह ना, के सब छोड़ बुआ, नहीं कहे के मन करे। कहू ना बाबू, कहू ना। तोरा कह पड़तो। सुनबे? हाँ। ई हमर पुरनका लभर है। ए, ए, खबरदार, अखन धिया पुता के सामने में नाम नहीं ल सकै छै। हट बे धोखेबाज। ए, हम धोखेबाज कि तो धोखेबाज? तू धोखेबाज। तू धोखेबाज। तू धोखेबाज। तू हमरा धोखा देले। तोहर धोखा। दिल हमर तू तू तोड़ले। धोखा देले। ना, तू हाँ का धोखा देले। सतवरती। हाँ रे सतबरता। हाँ चुका सतवरती। ए? जब बियाह में करे के छलो त प्यार के लके लगे। हाँ, तो तू प्यार कैले त निभेबे कैले न रे। हाँ, है ओकरा बेटा से अपना बेटी के बियाह हम हो ही नहीं तो देबै। हम होय देबो तोरा बेटी के, हम अपन बेटा के बियाह। चल गे, चल, पटियाउ, चल चल। पटियाउ, चल, चल। ए, निकला चल, गाछी। चल है। चल ना, ये चल। देखी देखी केहन हो, जकर खूने खराब है तकर। तोहर तोहर कोन सा खून चल। बढ़िया हो? तोर चल रोटी चल। खराब। ए, ए, चल ना। चल चल चल। गई मोन गाय, पजरा में केला खार भेल छी, छुआया देलकै या गाय। ए, चल बा। साला ना मूड खराब है, अभी झाड़ देता तेल तोरो। जा ना। जो ना। मुंह तक चल, चल। कहाँ से चलि आबै है गाछी।